छलहुँ। चलै छी मंच के आब आगू बढ़ाबऽ के प्रयास करी। ओना माय के चर्चा भऽ रहल छै तऽ हम ई कहै छियै कि माय एहि महान ई जहान कहे, माय के बिन दुख के हरबैया, माय एहि महान ई जहान कहे, माय के बिन दुख के हरबैया, दास कबीर सूरदास रटे, माय बिन की कृष्ण कन्हैया। तऽ भगवानों के जखन माय के कोखि से जन्म लिअ पड़ै छनि, अवतार लिअ पड़ै छनि, तऽ हम अहाँ तऽ मनुष्य छी, लेकिन हम सब उल्टा करै छियै। एहि जगत जननी के पूजा में लाखक लाख करोड़क करोड़ खर्चा करै छियै, लेकिन दिल्ली पंजाब में रहनहार जतेक प्रवासी मैथिली में बैसल छी, ओहिमे हमहूँ छी, हमहूँ दिल्ली वाला भऽ चुकल छी, लेकिन हम एतबे कहब कि एहि जगत जननी से पहिने ओहि जननी के पूजा हेबाक चाही जे 9 महीना अपना कोखि में राखि कऽ एहि जगत जननी के दरबार में ठाढ़ हुअ के अहाँके काबिल केलथि। जँ ओ स्वेरिये में नून चटा देने रहितै तऽ एकरा जगत जननी के कहितै। तैं चाहब जे एक बेर सबसे पहिने ओहि माय के लेल थपड़ी बजबाक चाही जे माय अहाँके एहि माय के सामने ठाढ़ हुअ के लायक बनेलथि। और बचलै बात जे मातृशक्ति के गप भऽ रहल छै, लेकिन अहाँ सब दिस से थपड़ी नहि बजै छै। एखन प्रिया कहै छलखिन जे माय बहिन सब अहूँ थपड़ी बजबियौ, हाथ उठबियौ। हे पुरुख पातर सब, माय बहिन सबके हाथ 2 ठाम उठै छै, एकटा राणा माई के घाट पर में आ दोसर जखन ककरो बेटा के खाय के होइ छै तखन। हाँ हे भगवती जानिह जे हमर सजमनि तोड़ने है तो ओकरा बेटा के तू खा लिह जी। तऽ हिनकर सबके एक बेर हाथ उठा कऽ अहूँ सब जोर से थपड़ी बजा दियौ जे हमरो लागे जे अपने लोकनि बैसल छियै। जय हो जय हो। बजलै थपड़ी, लेकिन ओहन थपड़ी नहि बजलै जेहन बजबाक चाही। बजतै, हमरा बुझल अइ कखन बजतै, कोना बजतै। हँ हँ, आब तऽ यह अनुभव अहाँ सब देलियै ये, लेकिन एखन चली मंच के बिना समय गमेने आगू बढ़ेबाक प्रयास करै छी। और मंच पर आब आवाज दिया जा रहल छै ओहि आवाज के कि हम संस्कार और संस्कृति के चर्चा शुरुए से करैत आबि रहल छी। और हमर सभक संस्कार कतौ रहै छी तऽ एकटा अलगे झलकैत रहैत है, यह तऽ मिथिला के पहचान छै। हम सब चलै छी, आब ओहि आवाज के आवाज दिया जा रहल छी जे दिल्ली के धरती पर जन्म लेलकै, दिल्ली के प्राइवेट स्कूल में पढ़लकै, लेकिन अपन परिवार के संस्कार एहन, माता पिता के संस्कार एहन कि ओ कोनो आन भाषा में नहीं गाबि मात्र और मात्र अपन मैथिली के सेवा दैत आबि रहल छथि। और ई मात्र पैतृक संस्कार होइ छै। संस्कार कोनो बाजार में नहीं बिकाइ छै, नहीं तऽ लोक जे दिल्ली जाइए तऽ 6 महीना के बाद जे गाम अबै छै तऽ तेरे को मेरे को पता नहीं कोन कोन भाषा। हमर एकटा कविता छै कि अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ, डेग डेग पर पिता के पप्पा माई के मम्मी सुनैत एलहुँ, संस्कार चलि गेल निखत्तर माइयक बोली बिसरि गेलहुँ, पिज्जा बर्गर के चक्कर में तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ। जी एखन पहिने तऽ पप्पा मम्मी होइ छलै, आब तऽ पप्पो नहि होइ छै, आब तऽ जीवते बाप डैड भऽ जाइ छै आ ओ जीवते माय मोम भऽ जाइ छै। हे बाबू सब, गोर लागि कऽ कहै छियह, मिथिलाके मिथिले रहै दहक, एकरा अमेरिका बनाबऽके जरूरत नहि छै। ओहिना केजरीवाल कहै छै मैं दिल्ली को लंदन बना दूंगा, कोई कहै छै जे मैं बिहार को अमेरिका बना दूंगा, लेकिन हम कहै छियै जे हमरा मिथिलाके मिथिले रहै दऽ, हम सब मिथिलेमे ठीक छी, हमर संस्कार सबसँ उत्तम अइ, सर्वोत्तम अइ। जी ई कोरोना जे एलै तऽ एहिमे हमरा सबके भले ई बीमारी छलै, लेकिन संस्कारके वापसी भेलै। नहि तऽ आइ काल्हिके धियापुता सबके लक्षण भऽ गेल छै, जहने जूता पहिरने बाहर जायत घुमि कऽ आयत, वएह जूता पहिरने घरमे ढुकि जायत, बिस्तरो पर सुति रहै छै। आइ काल्हि आब तऽ छौड़ा सबके देखबै बिस्तरे पर भोजनो करै छै, नहि हाथ से नहि खायत, चम्मच से खायत। हाय रे जमाना, कतऽ से कतऽ हमसब जा रहल छी। तऽ ई सब संस्कार। हमर एकटा और कविता छै कि गोर लगै छी नमस्कार हाय हेलो भऽ गेलै, गोर लगै छी नमस्कार हाय हेलो भऽ गेलै, आब तऽ गामो के महींस बफेलो भऽ गेलै। पहिने माय बाबू छल सभक, आब भेल मम्मी पप्पा, सोचैत रहै छी बाहुबली के किया मारलक कटप्पा। पहिने घर में शेर छलै से किलो भऽ गेलै, आब तऽ गामो के महींस बफेलो भऽ गेलै। हकीकत छै, अहू में व्यंग छै सरकार। घर में पहिने शेर के होइ छलै? ई पुरुख। लेकिन आब जतबो हाकिम कहबी बाहर घरमे छी मालिक बेकार। परिकल मुसनी देखलक हाफ भरिए रातिमे जेबी साफ, मोन पड़ै छै ना ना बाह बाह जनाना। तऽ आब तऽ पुरुषके कोनो वैल्यू नहि रहि गेलै सरकार। हँ, आब तऽ आगू आगू जोरू जी के झोरामे, आगू आगू जोरू जी के कोरामे कुत्ता आ जोरू जी के स्वामी के झोरामे जुत्ता। जी आइ काल्हि के फैशन इएह भऽ गेलैए, मलिकाइन आगू चलैत रहै छथिन आ मालिक तऽ बुझेबे नहि करै छै घरवला छै, बुझायत जे नौकर कोनो छै। परिवर्तन भऽ रहल है संसारमे। लेकिन आउ, हम एखन ओतऽ नहि जायब, तऽ लोकगीतके राउंड शुरू होइ दियौ। राधे धीरे धीरे खुजतै आओर हम जखन खुजै छियै तब तऽ फेर कतेक जगह चलि जाइ छियै। एखन चलै छी मंच पर, आब आवाज दऽ रहल छी मिथिलाके धिया फीमेल रॉक स्टार सुश्री जूली झा के लेल एक बेर जोर से थपड़ी बजा के सबके स्वागत करी। आओ अपना लोगन के बीच सुश्री जूली झा। जनरेटर ऑपरेटर से आग्रह जे हमर साउंड वाला भैया के वोल्टेज में कमी भऽ रहल छै, हिनकर सिस्टम के वोल्टेज प्रदान करी।